सीताराम सीताराम सीताराम। ई के छै? ई के छै से घर जखने जाइ छी तऽ बाहर नोकसान भऽ जाइ है आ बाहर अबै छी तऽ घर नोकसान भऽ जाइ है। की करू की नहि से नहि जानि, बुझियौ। आँय, सजमनि छलै केहन गो के एतऽ पर फड़ल आ से पार भऽ गेलै। आँय, ई बेटखाउ का बेटखाउ की के धिया पुता सब अबै है आ बाड़ी में जे घुसि कऽ आ सबटा सजमनि के तोड़ि लै है का, बुझियौ। तऽ एना के उपद्रव केलकै हन। ई बाड़ी झाड़ी में तीमन तरकारी लोग केना लगेतै? ओकर सबके चलते लगा दै छै। हाँ, ओकर सबके चलते बुझियौ, बुझियौ, माथा पची कऽ के छोड़ि दैया का। कते रुपया पैसा खर्चा कऽ के हम जे साग सब्जी लगबै छी का बथानी पर, ऐं, आ से जे सबटा साग सब्जी के जे तोड़ि तोड़ि के दोसरे के भोग होइ है। हैं, हम कहली शौक से सजमनि तोड़ि के लऽ जायब आ कहबै बहू के भुजिया बना के दे, आ से देखियौ शौक में सोहरिया केला के तरकारी कऽ देलकै बेटखौकी के बेटा सब। हैं, ये पुत्ता चना पोता पोती सब नीक नहीं होता, उ कदुआ पचतौ नहीं, पचतौ नहीं कदुआ। टमाटर एको गो देखै छै फड़ल है, आँय, सबटा बुझाइया चटनी में तोड़ि के लऽ कऽ चलि जाइया। बुझाइया टोलबैया पर बड़ा सबके लेल हम एक तरकारी उपजान छै के खेत में, बुझियौ। माल जाल से है का उपास पड़ल, उपास पड़ल है। आँय, हमरे चलते अकेले कतऽ कतऽ करू काज, हम अकेले कतऽ कतऽ कथी लए मुँह तकै छै? आँय, भरि ना तऽ खा गेली का कुटी सानी। दोबारा और दियौ, और दियौ दोबारा यानी का। बाबू, अब की भेल जे छोटा हाथ कूद रहल हन? की भेल? बना दे से बचे गेल सब हाथ से। की भेल? चुड़ैल देखलिए। चुड़ैल देखला? हाँ। बाप रे बाप। दाँत चले कारी आ मुंह सब दबा नाना क्रीम चले। औ, तू बता भ गेल हन, बता भ गेल हन तू। तू बता भ गेल, हम नहीं बता देलिए। दिन में कई आदमी के चुड़ैल दिखाई देलकै हन। ई दिन कोन बाप राम देखलिए आँख से, उमर से लैट्रिन क के आबै छलै तऽ। और तोरा कोनो जे सपना तपना अबैत होता, लेकिन आखिरी दिन देखार में आम के सीजन है, गाछिए गाछिए लोग सब तू तो नहीं के हमरा विश्वास नहीं करबी, आ देखबी तो पता तोरो चलतो। बुझक बुझक जेना बुझाय सच्चा कहि रहले हन। बचे गेले सब भाग से, अब के आगे में कूद गेल आगे। ओतै है चुड़ैल। हां, भाग गेले कना तो जान बचा के। देखाबो त कहीं। चल बुआ। बुझक दिन में कहीं चुड़ैल रहले हन। ई तोरा त नहीं के बुझाय छै, कखनो निकल जाइ छै। कखनो निकल जाइ, एकरा ओनाहिते डर होइत रहै। हां, हमरा डर होइ छै। ओनाहिते डर होइत रहै का। बुझाइ छौ तो आगे। कहाँ पाइ चुड़ैल? चल देखा। दंगा भागलू से लट्टे पट्टे तोगैत भागलू। हौ, आम के सीजन में गाछे गाछे बहुत। नहीं तो हमरा मारे दीता त ना तकलिए से। बुझा बुझा बुझाय बुढ़बा दिनों में सपना देख रहल। ओ हम सपना देखै छियै। त देखा ने देखलिए। काहे देखब? ये टाइल पर लटकल छलै। ये टाइल पर। बुझा आइ ठाइर पर। हां। कहाँ कहाँ है का? आँय, देखा तो आँख में पटर बांध के कतौ है का चुड़ैल? जा अंगना जा, कनिया खाना पीना बनेने होता, खा लिया तू जा। ठीक छै बुआ, जाइ छियै। जाइ छै बथानी पर देखे ला भैंसी के, फेर से जाइ सानी पानी लगाबे के है का फेर से। बुझक लोग सब जे है कहाँ से कहाँ गेल, आ हमर बाबू जे अखन तक जे है 47वीं सदी में जी रहले है। बुझा दिने देखा उ भूत देख लेलकै। बुझा हमरा बाबू के भूत देखाई देलकै। काजे माल जाल के जाइ छै का साही पानी लगाबै। घर में छै ने अगना में छै आ कतौ गेलै आ से नहि जानि, इहो घर में नहि छै। आब देख कोनो था पता नहि छै। हमर बेटा तऽ खाली भेज दै छै सएह जो खेने पीहे, आ तो अगना में बैठा नहिते बैठ चूल्ही सब लग नहिते खाली छै, कतौ नहि देख रहल छै। बाप रे बाप, ककरा पर की करू नहि करू से नहि कहे। बाबू हाँ कथी ला घौलै छ, की भ गेला? खाना खेला? खाना की खैयो बाप के आलुआ खैयो खाना। जा जा, कथी ला तमसा गेल हत? कहाँ छौ अगना में? अंगना में नहीं है। नहीं, सौंसे ढूंढल यो हन कतौ नहीं मिल। बोझा खाना तो घर में बनबै छले उ, तखनी बथाना पर गेल रहिए हम। आय तोरा तऽ नहीं तऽ बुझाइ छौ छुट्टी हम के छै। दक्षिण अगना में कतौ छौ? चल त चल देख। दक्षिण तोरा विश्वास ही नहीं छै, बाकी खोज। कहाँ गेलिए? हाँ खोज ने कतौ छौ। चलो पट्टी वाली देखा, ठीक है ना घर में नहीं है का। कतौ छौ? ए चलो पट्टी वाली, आई घर में बुझाए होते, इहो घर में नहीं है, इहो घर में नहीं है, बुझाए कतौ मलाई के गेल भैया होतै। की कऽ देलकै? हाँ बाबू गेलो तो कोनो दोसर अंगना में बुझल हक। कहाँ गेलै कहाँ नहीं से नहीं जाए। अरे कन्या हमर की भेलै एकरा रे? अरे रे हमरा कन्या की भेलै रे? अरे भैया हमरो नहीं पता। अरे पोखरी साइड में देखलिए तोर कन्या के बेहोश पड़ल, शुक्र करा कि हमर नजरे के आपे गेले त हम उठा पुठा के ल के लिया तापे। पोखरी साइड में? हाँ बुझा ओए पोखरी साइड में किया गेलै? आ हम दुनो बाप बेटा एतऽ पर बेकल भेल छै कि हमर कन्या गेलै कतऽ? आय आइ पोखरी कात में छलै। हाँ अरे कतऽ गेल होता, जरना उरना ला भेजने होबू ताहि दुआरे गेल होता। बता छा तू, हम किया जरना ला काठी ला भेजबै रे? आय हम अपने जे बन झाड़ से जे कोनो काज होय तऽ हम करै छी का, ओकरा किया भेजबै? बुझा अचानक केना बेहोश भऽ गेलै। अरे गर्मी एते है ना, ओहि के चक्कर में कहीं फिटा गेल होते। हे उठू ना, की भेल चरापट्टी वाली? अरे भैया बुझ पड़े है गर्मी के वजह से माथा चक्कर उकर आपके गिर गेल होते। धूप देखे चा कितने टाइम करा है हमरा तो पूरा मन खराब है, पूरा बेहोश है का। हमरा बुझाय डॉक्टर के बजाय सही कहला, वहां पे हम कितने बार उठेलिए लेकिन एको बार नहीं उठले भौजी। रुक रुक डॉक्टर के फोन करै छी का। हेलो। हाँ हेलो डॉक्टर साहेब। हाँ कौन? ए हम ढोरहापुर से ढोरबा बाजि रहल छी। अच्छा अच्छा ढोरबा जी बोलिए। जी कहलहुँ कि कनी जल्दी से जे हमरा घर पर आबो, अबियो, हमर बहू के तबियत खराब भ गेलै हँ। अच्छा अच्छा ठीक है, एक ठो पेशेंट को देख रहे हैं, देख करके आ रहे हैं। की कहलका डॉक्टर साहब? नहीं बौआ कहलकै अबै छी। अबे है बौआ। हाँ एगो बात कहियौ। कोन बात? एहने साड़ी पहने छलो। हाँ आ एहने अथी छलो, चुड़ैल बनल छलो। चुड़ैल बनल छलै? बुझा अखनी तक तोरा बहम नहि हटलै माथा। नहीं हम देखलियै एहने साड़ी एहने आंगी हर चीज नहीं के खोलने छलै केस तो। अब उ बात सब माथा में से तू निकाल आ, चुड़ैल वाला या प्रेत वाला तोरा तो इएह माथा में घुरि जाइत रहै 24 घंटा, वएह बात घुरि जाइत रहै। बता कहीं के चुड़ैल छलै या प्रेत छलै। पंखा तंखा नहीं है लेकिन घर में। ढोराई जी। डॉक्टर साहब। हाँ हाँ एलिए अपने। हाँ आ गए। हाँ पेशेंट कहाँ है? देख लियो हमरा कन्या के, देख लियो। बाप रे बेहोश भेल है का, कहाँ दूना पोखरी कात में छलै पड़ल बेहोशी हालत में। बुझा अच्छा घबराइए नहीं, देखने दीजिए हमको। मंगरुआ उठा के लेलकै हन, न तबियत खराब है एकरा न कोनो तरह के दिक्कत है, एना किया भ जाए है बेहोश? इसको इंजेक्शन लगाना पड़ेगा। इसको पकड़िए थोड़ा, उधर घुमाइए, उधर घुमाइए। पकड़ ला भैया, कहीं पकड़ ला। इंजेक्शन लगते है। हाँ हाँ इंजेक्शन देना पड़ेगा उसको, उधर घुमाइए थोड़ा। करौट भ जाओ, करौट भ जाओ कहीं। ससार दीजिए उसको, ससार दीजिए। हाँ हाँ अब जो है ना 10-15 मिनट में ये होश में आ जाएगी। होश में आ जाते ना? हाँ हाँ बस बस सरकार के नहीं तो हमरा बहू के जे दुख हट जाए। अरे एकदम हट जाएगा, इसमें घबराने की कोई बात नहीं है। धूप कितना है पता है ना? 45 डिग्री सेल्सियस धूप है, इतना गर्मी है। धूप के वजह से इसको लू लग गया होगा, चक्कर आ हो गया होगा, इसीलिए बेहोश हो गई। ऐसा कर गर्मी से है। ऐसा कीजिए, आम कच्चा जो है ना उसको पका के थकुच के उसको खिलाइए, पानी में शरबत बना करके। ठीक है सर। हाँ हाँ खिलाइए उसको, सही हो जाएगी। पका के शरबत बना के दै छै का बाबू। हाँ बौआ जा जा, आम जे है का पका दहक, ओकरा शरबत बना के ओकरा जे खुएबै हम पिएबै। बाप रे बा लू लागलै बुझाइ है, गर्मीए के वजह से फिट आबि गेलै। बौआ आइ चल ना मूंगा तोड़ि लै छी थोड़े। बुझा झड़ि जेतौ बहुते। एहन हालत में केना छोड़ के हम बहू के जाइए? आय डॉक्टर साहब कहलखिन आराम भऽ जेतै। होश में आबि गेलै, होश में आबि गेलै। बुआ जी होश में आबि गेलै बौआ। अरे ठीक छी ना पूरा? केना ने केना मन घूमे रहै यौ। मन घूमै है, यहाँ तऽ बेहोश भेल छलियै का कादुना पोखरी कात में। आय अखनी डॉक्टर बोला के यहाँ के इलाज करबेलहुँ हन, सुइया दिबेलियो। कोई बात नहीं, कुछ देर आराम करबे ना सही भऽ जेतै। तऽ हम जा सकै छी का मूंग खेती? खेती जाइ छियै? हाँ, मूंग जे सबटा झड़ल जाइ है खेत में, कहलियै तोड़ि लै छै, नहीं तऽ सबटा खेते में झड़ि जायत। अच्छा ठीक छै, जाउ ने, कोई बात नहीं, हम ठीक छी। जाउ, मन ठीक होतै तब जाकऽ भनसा भात कऽ लेबै। जाउ ठीक है, जाउ दुनू। आ कोन तरह के बात होतै तऽ फोन दऽ दै छी का, बुझली? हाँ, हमरा खबर कऽ देब। अच्छा ठीक छै, जाउ ने। चल फोन कऽ देब। चल चल बौआ। लिया भौजी लिया। चल दुनू बाप बेटा ये मूंग तोड़ि लै छी का, मथाने पर छिट्टा पथिया है। गे दाय गे दाय, केहन समय आबि गेलै आ कते महंगाई बढ़ि गेलै जे हर चीज पर रेट, हर चीज पर माने छै जकरा पाइ कौड़ी छै खरीद कऽ खेतै, आ गरीब आदमी गाछ पर के बैठल छै आ एना किया बैसल छै? गे दाय गे दाय, ई केना गाछ पर बैसल छै? हे भगवान, ई तऽ बड़ा अजीब लागि रहल छै। कहलहुँ के छी अहाँ? यै एना किया बैसल छी? हाँ यै यै ये के छी अहाँ? यै नहीं सुनै छी? गिदा गिदा, ई तऽ ढोरबा के कनिया जकाँ लागि रहल छै। ई हमरा ऊपर किया गुफर रहलै हन? मर जेबो। हे भगवान, हमरा तऽ किछु समझ नहि आबै। बाबू। हाँ बौआ। मूंग तोड़े तऽ जा रहलियै हन, लेकिन हमरा ध्यान जे बथानिया पर लागल है। तोरा तऽ नहि तऽ बथानिया पर ध्यान लागल। कियाकि जे कदुआ कदीमा फड़ै है आ चोरनिया सब चोरा के लऽ कऽ भागि जाइ है। चल ना आधा पर तोड़ि के आबि जा। हाँ बुझल हँ, तें दुआरे हमरा चिंता लागल है बथानिया पर। एको बजे है बतिया होइ है कि भौजी। अरे की भेल? यो बौआ, यो बौआ, यो। बुझो बुझो। की बताउ? एते हकमै किया छी, की भेल? यो बौआ, हम जे छै आइ जेहन चीज अजीब देखलियै हन। अरे की हमरा तऽ बचि देखलियै? गेलहुँ, नहि तऽ हमर जान आइ लऽ लेत। अरे कथी देख लेलियै? बजियौ ने कनिया। है की कहियन काका, हम बाजार से आबै छलियै तरकारी लऽ कऽ, लेकिन एगो गाछ पर देखलियै एगो औरत भरि पाँच के गाछ के पकड़ि कऽ आ बैसल छलै। हम कहलियै कि देखै छियै के छै, हम ओकरा इशारा देलियै हैये हैये, एक बेर आवाज देलियै, दू बेर देलियै, तीसरा बेर में जे छै ना के पलट के देखलक अहाँ के कनिया छल आ चुड़ैल। हमर कनिया? हाँ, चुड़ैल जकाँ पूरा मुँह बनेन छल। आ एतबे नहि की कहू बौआ, हमरा जे छै तेना ने खंघारलक जे हम अगर कूदि कऽ नहि भैतो तऽ बुझियौ कि हमर जान ओतै चलि जायत। देखली बौआ, कहै छलियै तोरा तऽ लागै छलै झूठे कहैया, आ ई कन्या देखलकै तऽ आब विश्वास छौ? हाँ यौ बौआ, ठीके कहै छी, अहाँके कनिया छल यौ। हौ बाबू, तोरा सामने में हम जे डॉक्टर के बजा कऽ ओकरा सुइया दवाई हम अभी दिया के एलियै हन। आँय आराम करा करे ना, घर में आराम तू करिहे तऽ बाहर केना निकालियै हमर कनिया? हुनका से पूछी ने केना देखलकै। यौ बौआ। भौजी सही में हमर कनिया के अहाँ सही देखलियै? कहि रहलियै, हमर ना पूछी ने ओहि कनिया के। ठीक है पूछै छियै। ए भौजी ए, हमर बाबुआ बताए, अहूँ बता छी, ये डॉक्टर के बजा कऽ ओकरा इलाज बारी हम करवा देलियै हन आ कहलियै यहाँ घर में आराम करू। यौ बौआ। बाहर में केना देख लेलियै यहाँ? यौ अहाँ के नहीं विश्वास होइया तऽ चलू हम देखा दै छी। चलू अहाँ के नहीं विश्वास होइया तऽ हमर नजर कखनो धोखा नहीं खा सकै छै। चिन्हल आदमी के केना हम भूल जेबै कि उ आदमी नहीं छलैया? हो नहीं सकै, हमर घरवाली घर पर से आराम तऽ कऽ रहलै हन। अखने पता चल जेतै ने, चलू ने। ओकर तबियत खराब है का? आँय आ केना यहाँ देख लेलियै का गाछ पर नहीं चढ़ल? जाने, बुझियौ ई अजीब अजीब टाइप के करै छै। आ ये हमर बाप के ना भूत पिचास है जे गाछ पर लटकल रहतै। देखाउ तऽ कहाँ पर है, देखाउ। चलू ना, हाँ, पहले चलू ना। कोन गाछ पर? कोन गाछ पर है? हैया इहे गाछ पर। कहाँ कहाँ है गाछ पर? ए भौजी, यहाँ के तो बहम लागल है का, बुझाय अहूँ दिन में सपना देख लेली हन। हे भगवान, हाँ। ओते पर पकड़ने छलै हन भरि पाँच के आ जहन जे हमरा देखल के ती पलट कटक ले छल, लेकिन एतऽ से कतऽ जा सकै? इएह गाछ पर छलै ना? हाँ, यौ बौआ। तऽ कहाँ है, कहाँ है का? हमरा बुझाय अहूँ के कोनो बहम घुसि गेल माथा में। नहीं यौ, हमरा कोई भ्रम नहीं भऽ सकैया, कियाकि हम अपना आँखि से देखलियै आ ओ हमरा एते की खेंघारबो खेलक। देखो कन्फ्यूज होय के कोनो बात नहीं है का। अहाँ के यदि विश्वास नहीं होय तऽ हमरा घर चलू, हमरा कन्या के अहाँ देख लेबै। आइ से होतै ना? ठीक छै, चलू। चलू। चलू देखै छी। चलू। यदि हमर नजर धोखा खाइ छै तऽ चलू तऽ देखै छी अहाँके कन्या के। हाँ। कि आंगन में छै कि कतऽ गेलै ई? आउ देखबै छी। कैसी तबियत है आपकी? ठीक छी आउ। डॉक्टर साहब। बीपी भी कंट्रोल में आ गया है। ई डॉक्टर साहब। हाँ। प्रणाम प्रणाम प्रणाम। अहाँ कखनी एलियै एतऽ पर? अरे हमको तो आधा घंटा हो गया यहाँ पर आए हुए। एक इंजेक्शन उस दिन दिए थे, हाँ। एक इंजेक्शन बाकी था, वही देने के लिए आए थे। बुझियौ अहाँ आधा घंटा से एतऽ पर इलाज करल हमरा कन्या के, आ हिनका जे है आधा घंटा पहले से जे है चुड़ैल बनि के हमर कन्या आ खेहारे छलै गाछी में। बुझियौ बुझियौ। हाँ, चुड़ैल मतलब बनि के? हाँ। हाँ। तऽ हम कोनो झूठ बाजै छी? हम की कन्या के नहि चिन्है छियै? इएह चेहरा छलै, इएह साड़ी छलै। अरे एते नहि, हमरा तऽ एहन कने खेंगारलक खदा में हम गिर जैती। कि माय गे, ई कथी बाजै छथिन दीदी? आ हम तऽ अतऽ छियै कते देर से। तऽ यहाँ कतऽ केना चलि एलै चौकी पर बैसै लए? आइ कहियौ ने यहाँ यो सब। बौआ, अहाँ से हमरा कोन दुश्मनी आज हम अहाँ के कन्या के बारे में मानि लिअ हम जान के एहन बात के कहि रहलियै हन। ए भौजी, मोबाइल में यहाँ जे है भूत पीछा सब देखैत होबै ने सीरियल, ताहि दुआरे यहाँ के जे है दूर जाओ। सुबह लगले हो। कहै छै मोबाइलो तऽ हमरा चलाबे नहि आबे, अहाँ कहै छै मोबाइल में देखे, तऽ हम मोबाइल में किया देखबै? चलाबे नहि आबे तऽ केना देखबै? आ हम एना केना हम आँखि के देखल आदमी के हमरा तऽ किछु समझ में नहि आबि रहल यऽ। आबो दीदी बैठू, की बात है, किया एते कंफ्यूज छथिन? आइ आबो बैठू बाहरे में, कते गर्मी छै। बाबू हमर तेहने बात बजै है। रे बौआ। भौजियो जे छथुन, रे सेहो बौआ, तेहने बात बजै है। सहिए में एहने साड़ी पहिरने छलै, एहने अथी छलै, हमरो बैठल मारै पर दुआर भेलै। एकदम सब कोई हमरा बारे में ई की कहै छथिन? हम तऽ तोहर बाबू छियौ ने, तब हो नहि छौ तोहर विश्वास। दुई आदमी नहीं, क्या आदमी बदले पूरा गांव में? जे तोहर कन्या जे है भूत बने बन के सबके डरा रहल हन। हम ऐं? भूत? आ ये हाँ। कन्या, हाँ, गाछ पर भरि पाँच पकड़ के गाछ छलियै कि नहि? दीदी केहन बात करै छथिन, हमरा तऽ गाछ पर चढ़लो नहि आबैया, हम गाछ पर आ भरि पाँच के पकड़ कऽ नहि। अहाँ कहै छियै गाछ पकड़ने छलै भरि पाँच के, हमर बाबू कहै छलै कि ठाढ़ि पकड़ के लटकै छलौ। अब केकर केकर हम बात मानिए? बुझियौ। कहलहुँ कि एकटा बात पूछू अहाँ से। पूछिए। ई लोक सब जे कहि रहले हन कि हमरा भूत बन के जे मारे दौड़े है, कोई कहे हमरा चुड़ैल बना के मारे दौड़े है, हमरा कुछ समझ में नहीं आ रहा है कि आखिर ई सब भ की रहल है। देखिए, अगर इस तरह का हरकत करती है तो इसको साइकोलॉजिकल बीमारी कहा जाता है, मानियो तो दिमागी बीमारी भी इसको कहा जाता है, मतलब? आ गांव घर में इसको पागलपन भी कहा जाता है। डॉक्टर साहब ई की बोलै छी? एहिके मतलब हमर कन्या पागल है की? अरे हरकत से तो ऐसा पता नहीं चल रहा है, इसको जो है 24 घंटा या 48 घंटा मेरे निगरानी में इसको रखना पड़ेगा जी। और देखने के बाद इसको पता चलेगा ये किस तरह का हरकत करती है। इसको पागलपन का दौरा तो नहीं कहीं आता है। तऽ सर एहिके लेल हमरा की करऽ पड़तै? इसके लिए जो इसको मेरे साथ चलना पड़ेगा, 24 घंटा इसको अपने निगरानी में रखेंगे, उसको देखेंगे कि क्या क्या हरकत करती है, उससे पता चलेगा कि ये पागल है कि सही है। कोन बात सब कहि रहल छी अहाँ सब? हमरा कुछो नहीं समझ में आबैया, के पागल के, हमरा तऽ कुछो नहीं समझ अहाँ में नहीं बुझबै ई सब बात, हमरा सबके बात करे दिया। डॉक्टर साहब अगर हमरा कन्या के कुछो भऽ जेतै तऽ हम बिलटि जायब, हमर घर बिलटि जायत, बुझलियै? ओकरे लऽ कऽ सब कुछ है सरकार, अहाँ जहिना कहबै तहिना हम करै लए तैयार छियै। अच्छा ठीक है, तो इसको बोलो मेरे साथ चलने के लिए। यौ, की बात पे अहाँ विश्वास कर रहल छी? किया हम जे हिनका साथे? ई सब बात हमरा नहीं पूछू, डॉक्टर साहब जे कहै छथुन ओहि बात के जे अहाँ अमल करियौ, जाउ हिनका संगे। ठीक छै सर। आ हिनके क्लिनिक पर रहै के है। जे अहाँ कहबै ओनाहिते हम करबै, जा रहल छी। ठीक है, जाउ। ठीक है। चलथिन डॉक्टर साहब। चलिए आइए। हे भगवान, केहू ना हमरा बहू के जे है ठीक भऽ जाय तबियत, बस और किछु नहीं कहब, अहाँ से किछु नहीं कहब। ला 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 ला। अरे ये पानी का आवाज कहाँ से आ रहा है? मैंने तो बर्तन धो के नल बंद कर दिया था। देखो यहाँ पे टूटी खुला हुआ है और ये मैडम साहब है यहाँ पे बाल खोल के बैठी है। ए, अरे तुमको दिमाग नहीं, यहाँ नल खुला हुआ है तो बंद कर दे। मुझे तो लग रहा है ये सच में पागल हो गई है। अरे मैं तुमको बोल रही हूँ, ओ हेलो, अरे मैं तुमको बोल रही हूँ, सुनो। आय के बाद जन्नत जन्ना जन्ना हम कहबा तन्ना तन्ना तू करबी तू। अरे कितना हंस रही है, चाय के साथ एक गिलास पानी भी लेके आना। जा जा तोहर घर वाला पानी मांग रहा छो, एक गिलास पानी लेकर जो आ जाकर ओकरा मुंह पर झोंक नहीं आ जा। हाँ, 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 मुंह पर। हाँ। अरे क्या है? तो पागल हो गई है, तुम्हारा दिमाग खराब हो गया। क्या ऊपर पानी मार दी? My God! अरे क्या हो गया तुमको? पानी मांगा था पीने के लिए, मुंह पे झोंकने के लिए नहीं। अरे ऐसे काहे घूर के देख रही हो? आखिर क्या हो गया तुमको? अरे हमको मार रही, हमको हमको काहे मार रही, हमको काहे मार रही? अरे हम क्या किए हैं तुमको? अरे क्या है? अरे इसको हो क्या गया? ये ऐसे क्यों करती है? पागल तो नहीं है? अरे अरे छोड़ो, अरे छोड़ो, छोड़ो मुझे, छोड़ो, छोड़ो मुझे, अरे मुझे छोड़ दो, अरे मुझे छोड़ो, अरे मुझे छोड़ो, डॉक्टर हो गया, हो गया। अरे बाप! ओह my God. Sir आखिर में अहाँ संगे ई सब की भऽ रहल छलै और अहाँ के पत्नी अहाँ संगे एहन बर्ताव हमरा किछु समझ में नहीं आयल। अरे वही तो हमको भी समझ में नहीं आ रहा है। लाइफ में पहली बार मेरे साथ ऐसा हुआ है। मेरी पत्नी हमको मारने के लिए तुल गई। आखिर उसको हो क्या गया? हमको भी नहीं समझ में आ रहा है ये सब। सर ऐसे पहले हो अहाँ के पत्नी एहन तरह के घटना करै छल? नहीं, इससे पहले कभी ऐसा नहीं की थी वो। ये अचानक आज ही मेरे साथ ऐसा हरकत करने लगी। लेकिन खैर कोई बात नहीं है, इसको इंजेक्शन दे दिए हैं, वो होश में आएगी तो उससे पूछेंगे कि आखिर उसको हुआ क्या था, समझे? कहलहुँ कि हमर पत्नी केहन छै? ठीक छै ना? अरे आपकी पत्नी तो अच्छी है, ऐसा इतने दिन में कोई भी ऐसा हरकत नहीं किया जिससे पता लगे कि वो पागल है। वो सही है, बहुत अच्छी है। अच्छी है ना? हाँ बहुत अच्छी है। हाँ सर, हम कहै छलहुँ मने मन कि हमर घरवाली ठीके हेतै, लेकिन गाँव घर के लोग सब जे है तेहन तेहन बात कहै छलै ना, ताहि दुआरे अहाँके पास हम भेज देलहुँ इलाज करऽ लए। सर हम अपना कनिया से मिल सकै छियै ना? हाँ जाओ, तुम्हारा बीबी किचन में, जाओ मिल सकते हो। ठीक है सर, ठीक है, अखने हम अपना कनिया से मिलै छी। ठीक है जाओ। कहाँ छी? ओ किचन साफ कऽ रहल छी। डॉक्टर साहब कहलखुन कि कि अहाँ जे है पूरा ठीक छियै क आ हमरो मन में होइ छै कि अहाँ ठीके हेबै, लेकिन गांव घर के लोग सब कोनो कोनो बात कहलकै तें दुआरे अहाँ के इलाज के लेल एतऽ पठा देलहुँ। कहलहुँ कि सुनू ना हये। हाँ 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 अहाँ ने भूत हमरा लगले कोई और है के बात। अरे अहाँ के लेवल आयलो हन। अच्छा हाँ डॉक्टर साहब कहलखुन कि अहाँ के कन्या एकदम ठीक है का, कोई तरह के दिक्कत नहीं है, ल जा सकै छी। डॉक्टर साहब हाँ तो हम सब चले छी। ठीक है ठीक है जाओ। ठीक। एगो बात हिनका की भेल है, किया ना पड़ल छथिन? कुछ नहीं बस आराम कर रही है। मतलब कुछ तो भेल होते ना बेहोश जी का आयल है तो बड़ सुंदर रहे दीदी। ना ना अचानक से चक्कर आ गया इसीलिए बेहोश हो गई। अच्छा हाँ, तो इलाज कर देथिन निक से। अच्छा, अपने तो डॉक्टर छथिन। हाँ हाँ वो हम कर देंगे। हाँ चलो चलू लेट भ रहल छै। गुड्डी गुड्डी उठो उठ जाओ। मुझे क्या हुआ था? तुमको नहीं पता है कि क्या हो गया था तुमको? नहीं मैं यहाँ क्यों सोई हूँ? अरे पता नहीं वो बात तो हमको भी समझ में नहीं आ रहा है तुमको क्या हो गया था। अचानक तुम हमको मारने लगी। हाँ? ये गिलास पानी मांगे तो तुम मुझे मुंह पर फेंक दी। हमको खुद ही नहीं समझ में आ रहा है, लेकिन अब सही हो जाएगी, तुम सही हो जाएगी। आराम करो। हाँ? आराम करो तुम सही हो जाएगी। आराम करो। हाँ? आराम करो। हमर पुतोह डॉक्टर लग से घर एलै हन आ तब हमर बेटा कहै छै आ कोनो चीज नहि होइ छै आ पैसा खाली लगेने जाइ छै आ जहिया हमरा कोनो चीज करतै त्या तऽ लाठी लऽ के थूरि देबै पुतोहके आ छोड़बै कहाँ, जते हमरा परेशानी करतै तते। आ विश्वासे नहि होइ छै हमरा बेटाके एको रत्ती आ दोसरो कोइ कहै छै तकरो पर नहि विश्वास भऽ रहल छै आ खाली पाइ लगेने जाइ छै डॉक्टर लग भेज के। बाप रे बाप एहन नहि हम देखलहुँ हन। खाली पैसा डॉक्टर लग खाली भेजैत रह। हम कहाँ कुछ कलिए अहाँ के, कहाँ कुछ कलिए हम? नहीं कुछ ना, हमरा पीछे सब लगल छै। भौजी यहाँ सबके बात पर यकीन नहि करै छली हम, आँखि से देख लेली सबटा बात। देखलियै ना अहाँ कहियो ओहि दिन के झूठ बाजै छै, लेकिन देख लियौ अहाँ के कनिया में लागै छै जेना कि चुड़ैल के साया घुसि गेलैया। देखलियै ना हे भगवान, भगवान, अरे ई की कर रहल त गाछ पर चढ़ रहल? अहिना छलै ओहि दिन गाछ पर चिपकल, देखलियै? आइ देख लियौ अपना आँख से। बौआ बौआ कहै छलै तोरा तऽ लागै छलै झूठे छै, अखन विश्वास भेलौ ने? बाबू हमरा यकीन आबि गेल जे कहलक से बात सही है। भौजी डॉक्टर के बजबै छी, फोन कऽ कऽ, फोन कऽ कऽ डॉक्टर के बजबै छी। ई अहाँ ई की कऽ रहलियै हन अहाँ? आइयो एते इलाज कऽ कऽ अहाँ थाकि गेली आ तैयो डॉक्टरे घर जाय अहाँ जे छै तऽ फरार छी कि डॉक्टर लग। तऽ भौजी कहिया कतऽ जाइए अहाँ? आइ डॉक्टर ने इलाज करतै ओकर। ताहि चलते हम कहै छी कि एकटा हमरो सलाह मानू और आब जे छै आब डॉक्टर लग नहि जायके छै। तऽ कतऽ आब जे जायके? छै हम जतऽ कहै छी एकटा बाबा छै, ओहि बाबा के हम जानै छियै। उ जे छै एहि सबके बारे में बढ़िया से देखै छै, भूत प्रेत जे भी रहै छै जादू टोना सबके जे छै हटा दै छै, दूर कऽ दै छै। ताहि चलते चलू हम ओहि बाबा के हम बजा के लाबै तऽ छी। ओतऽ ठीक भऽ जेतै ने हमर हँ कनिया? ठीक भऽ जेतै ओतऽ। ठीक चलू भौजी ओतऽ पकड़ि लऽ चल छी का। बाबा लग। भौजी अकेले नहि होतै, कनि अहूँ धऽ लिअ। पहिले उतारू ने। ए, उतरो उतरो गाछ पर से। उतरू, नीचा उतरू। अरे उतरो ना, छोड़ हमरा, छोड़ हमरा। की भऽ रहलै हमरा? हमरा कनिया के की भऽ रहलै? हँ चलू भौजी, चलू चलू चलू। चलो बाबू। नहीं चलो, अरे कत्तो ने हमरा अहाँ के कत्तो ने लऽ जाइ छी। चलू ने, चलू ने, अहाँ ठीक भऽ जायब। न जाने एकरा में ढेरो कस के ढेरो करा का करा के ढेरो पूरा झमा रही है पूरा। चलू चलू। ओए काली कलकत्ते वाली तेरा वतन न जाए खाली, जय काली कलकत्ते वाली तेरा वतन न जाए खाली, जय काली कलकत्ते वाली तेरा वतन न जाए खाली, जय काली कलकत्ते वाली तेरा वतन न जाए खाली, जय बाबा की जय। बाबा बाबा की जय हो। बाबा की जय हो। बाबा के गोर लगै छी। बाबा ओ बाबा देख लियौ आइ जे छै अहाँके चरण में एली हन एहि दुखियारी के लोक, आ देखियौ ई कोन हाल में छै। हाँ बाबा हमरा कनिया के देख लियौ। ओए तोरा किस बाजे के जरूरत नहीं छौ, हम सब जाने छियौ। ओए तोरा कनिया के देह पर चुड़ैल के साया छौ, चुड़ैल के छाया। चुड़ैल के साया हमरा कनिया के देह पर? बाबा भौजी की बजै छथिन? ओए हम सही बाजै छियौ, तोरा कनिया के मारि के लऽ जेतौ ई, बहुत शक्तिशाली चुड़ैल छौ। ए तू जानला चाहे चाहिन तऽ देख देख ई तो तुरंत बकारा देतौ, तुरंत बकारा देतौ। देखी तो काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाए खाली। अरे की भेल आ किया अहाँ कानि रहलियै हन? आय बाबा बाबा हम तऽ केकरो परेशान करे नहीं आयल छी, केकरो मारे नहीं आयल छी। अगर हमरा केकरो मारे के रहते तो हम कहिया ने मार देने रहती, लेकिन की करू हम मजबूर छी। किया कि हमर आत्मा भटक रहल यऽ, हमर आत्मा के मुक्ति नहीं मिलल यऽ। चिंता नहीं कर, दुआरे हम केकरो केकरो परेशान कर दे छी। तोरा मुक्ति हम दिलबेबो, पर तू एकरा परेशान नहीं करही, छोड़ दही। बाबा हमने परेशान करब, पता छै हमरा साथे कते बुरा काका हमरा मारि देलक से। हम ठहरलो एक गरीब के बेटी, दान दहेज के कारण हमर सास हमर ससुर हमर घर वाला हमरा मर का खेती में फेंक देला, अंतिम संस्कार नहीं केला। ओहि के कारण अभी तक हम भटक रहल छी, अभी तक। अभी अहाँ के हमरा में कौन दोष? हे भगवान, नहीं जाने अखनो एहि दुनिया में केहन केहन आदमी छै जे एहि तरह के एहि तरह से बेटी पुतोह के साथ कऽ रहल है। हर केहन नि दर्द भऽ गेलै एहि दुनिया में लोग कि धन के कारण पैसा के कारण मारि दै छै आ राता तक कि ओकर दाह संस्कार भी नहीं करबै छै। हाँ भौजी ठीके कहै छै। अखनो अपना सबके समाज में तेहन तेहन लोग है दहेज के लोभी, जे दहेज के कारण जे है कतेको जे है लड़की के गरीब के बेटी के जे गला घोट के मारि देलकै हन, जहर खुआ के मारि देलकै हन, फांसी लगा के मारि देलकै हन, आ वएह हाल इहो बेचारी के संगे भेलै। लेकिन बाबा बाबा अब एहि के समस्या के हल अहें बतैयो के बेचारी के केना मुक्ति मिलतै? हाँ बाबा, अहें के शरण में आयल छी, जे किछु करबै अहें करबै, केना ओ बेचारी के जे जान छुटकारा होतै? हाँ बाबा, मुक्ति भेटतौ, भेटतौ मुक्ति, जेना जेना हम कहै छियौ तेना तेना तोरा करे पड़तौ। हाँ बाबा, दक्षिण दिशा के ओर में चल जो, ओतब एक जोता खेत होतै। हाँ। खेत के पास बसबार होतै और बसबार लंग हाँ। एक घैला फेंकल होतौ, घैला के पास कपड़ा सब बिखरल होतौ। हाँ बाबा। सब चीज के इकट्ठा क के वहाँ पे दाह संस्कार क दिहें, अई आत्मा के मुक्ति भेज देतै, तोरा कन्या के देह छोड़ के चल जेतौ। चल ठीक है जेतौ। बाबा, जाओ अहाँ बाबा। जहिना कहलियै तहिना हम करबै, हम जाइ छी। जाओ, जाइ छी जाओ बाबा। बौआ, जल्दी से जय हो जे छै बाबा। क के आउ। अबै छी भाजी, देखैत रहबै हमर कन्या के। बाबा, देखैत रहबै। न जाने एहि दुनिया में केहन केहन पापी इंसान छै। आँय, कहू तो एक बेटी के जान हत्या कऽ दै छै, एक पुतोह के जान हत्या करै छै। हयो, अगर एहिमे बेटी के की दोष छै, पुतोह के की दोष छै? आँय, अरे अखनो एहन एहन समाज अपना अपना गांव घर में अपना समाज में एहन एहन लोग छै जे लोग एते दरिंदर भऽ गेल छै जे अपने से अपने घर के उजाड़ि लै छै, यानी कि लोभित इंसान भऽ गेलै। ई सब लोभी इंसान से के कारण छौ ऐसा हो रहलो हन, ताहि दुआरे तऽ समय समय पे प्रलय आबै छै, समय समय पे लोग मरि रहलै हन, कभी उधर बाढ़ि आबै छै तऽ कभी किछु होइ छै, कभी आगि लागै छै, अकाल मृत्यु हो रहल हन। एनाही एनाही पाप बढ़तौ, एनाही अकाल मृत्यु होतौ। ई देखियौ ने एकरा की भऽ गेलै, ई बेहोश किया भऽ गेलै? बेटी घबराए के कोनो बात नहि छै, बुझि पड़ै है एकरा शरीर के दाह संस्कार भऽ गेलै हन, ताहि दुआरे आत्मा निकलि कऽ ओकरा मुक्ति भेट गेलै, मुक्ति भेट गेलै आत्माके, घबराए के कोनो जरूरत नहि छै। उठ बेटी उठ, आँखि खोल, आँखि खोल, जय काली कपालनी चामुंडा बिच, जय काली कपालनी चामुंडा बिच, जय काली कपालनी चामुंडा बिच। उठ उठ बेटी उठ। कनिया कनिया उठू उठू दीदी। हाँ हमर मुँह कन किया लौड़े? बाबा बाबा, सबटा सामान के हम जे है दाह संस्कार कऽ देलियै, कनि हमर ठीक भेलै? बौआ, ओतऽ अहाँ दाह संस्कार के लिए और आब जे लागै छै एकरा छोड़ि कऽ ओ आत्मा निकलि गेलै, ओहि आत्मा के मुक्ति मिल गेलै, ओ जतऽ जायके छलै ततऽ चलि गेलै। चोरापट्टी वाली हाँ। ठीक छी ना? ठीक छी, लेकिन पूरा मुँह कान हमर भकभका रहल यऽ, केना ने केना ने भकभकेतै, सबटा मुँह कान के तऽ जहाँ निछोड़ि लेने छै का आइ बड़का बड़का नाखून से कनिया, अगुआ ने भकभका अहाँ है। जे छै बहुत स्थिति अहाँ के खराब छल हन, लेकिन भगवती के कृपा छै कि अहाँ ठीक भऽ गेलियै। हाँ, हाँ, बाबा, आब जे अपना कनिया के हम लऽ जा सकै छी? लऽ जो, लऽ जो, आब खुशी खुशी लऽ जो, आब एकरा किछु नहि होतौ। अरे कहिया से ओ आत्मा भटकै छलै, अब ओकरा मुक्ति भेट गेलै। लऽ जो, लऽ जो, आब एकरा ठीक है किछु बाबा। नहि होतौ, लऽ जो, लऽ जो। बहुत बहुत धन्यवाद अहाँके बाबा, जे हमरा कनिया के नीक कऽ देलहुँ। चलै छी हम बाबा, चलै छी। यो बौआ, ताहि दुआरे ने अहाँके कहै छली कि अहाँ डॉक्टर से देखबै छियै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु, अहाँ सबके बड़ा आश्चर्य लागल हैत, अहाँ सब कहैत हेबै कि अंधविश्वास के बढ़ावा दऽ रहल छै, लेकिन अंधविश्वास के बढ़ावा दै के एहन कोनो मकसद हमर नहि है। एहि वीडियो में हम इएह देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि अखनो भी गाँव घर में बहुत सारा लोग सब छै जे डॉक्टर सँ लाखों, डॉक्टर के पास में लाखों रुपया खर्चा कऽ दै छथिन, करोड़ों रुपया खर्चा कऽ दै छथिन, तैयो पेशेंट के बचै के कमे उम्मीद रहै छै। लेकिन हमर कहनाम यऽ कि अगर ओझा वैद्य सब भी अगर ठीक होइ छै तऽ देखबऽ में की जाइए, कोनो पाइ तऽ नहि लागि रहल छै। देखियौ, साइंस नहि मानै छै कि ओझा वैद्य होइ छै, एहि तरह के भूत प्रेत होइ छै, एहि तरह के चीज होइ छै, लेकिन हम तऽ इएह कहब कि दिन छै तऽ रातिओ छै, इंसान छै तऽ मानव छै तऽ दानवो छै, हर चीज छै एहि दुनिया में। तऽ हमर कहनाम जे छै से डॉक्टरोसँ अहाँ इलाज कराउ, और अगर भऽ सकैए अगर गाँव सबमे अहाँ सबके अगर ओझा छथिन, अगर कोनो झाड़ फूकवला छथि तऽ सम्भव अगर भऽ सकै तऽ हुनकोसँ एक बेर देखा कऽ देखैयौ कि की पता कहीं बाहरी चीज तऽ नहि छै हुनका। हमरा ओझा वैद्य के प्रति कोनो बढ़ावा दै के हमर कोनो मकसद नहि यऽ, हम तऽ इएह कहब कि नीक डॉक्टरसँ अपने इलाज कराउ, लेकिन ओझो वैद्यसँ देखबऽ में की जाइ छै। लेकिन अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब कि की अहाँ सब ओझा वैद्य के मानै छियै, गुणी तांत्रिक जे छथिन गाँव घरमे रहै छथिन तकरा अहाँ सब मानै छियै कि मतलब एहि दुनियामे इहो सब होइ छै कि नहि होइ छै? अहाँ सब कमेंटमे जरूर लिखब, अहाँ सब भूत प्रेतके मानै छियै कि नहि मानै छियै। तब जाकऽ हम अगला वीडियो बनायब और ओहि वीडियोमे क्लियर करब कि ई सब चीज वाकईमे छै या नहि छै। दर्शक बंधु, इएह तरहके कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू ताकि हर दिन नया नया अपने सबके वीडियो देखऽ के मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ के, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।